हेलो। हाँ मन भाव का। हाँ हाँ, पैसा आबि गेलो हाथ में। ईटा ला भेजली। हाँ हाँ हाँ, ठीक है, एल्बेस्टर हटा देबै आ कोठा के घर बना देबै। हाँ हाँ हाँ, कोई बात नहीं, कोई बात नहीं। अच्छा। काका, एक मिनट, एक मिनट, फोन रख, बतियाइ छौ बाद में। हाँ, भट्ठा वाला के दऽ देबै पाइ। हाँ हाँ, एहि बेर घर तैयारी कइए लैके। कते पैसा छै हाथ में, जल्दी जे छै से अपन नकल कऽ के एकर पैसा हम मांगै छी काका। के छी अहाँ? एनी आउ, एनी आउ ना, एनी ऊपर आउ, ऊपर आउ, धूप है कन ठंडा में, आउ ना। कहलियनि कि हाँ हाँ। हम ललमुनिया छी, हमरा बहुत जरूरी छै, इमरजेंसी भऽ गेलै, 5000 रुपैआ चला देथिन आ हिनका हमरा तुरंत हमर घरवाला भेजतै ने तऽ हम दऽ देबनि, पैसा देथिन। 5000 रुपया चला दिए? हाँ, बहुत जरूरी छै काका। देखियौ, हमरा अगर नहीं देथिन तऽ बुझियौ कि हमरा जान खतरा में छै, ताहि दुआरे देथिन। हमर घरवाला जहिना भेजतै तहिना हिनकर पैसा पैसा हम दऽ देबै। देखियौ, हमरा पास पैसा नहीं है। ई छौड़ा पठेबो कलकै हन 5000 रुपया तऽ ईटा भट्ठा वाला के दै के है कनि बियाना, बुझलियै? देबै तब ने दू चारि टेला ईटा गिरतै तऽ घर बनबै। देखै छियै, करकट के घर है, बरसात के समय में चुए लागे है। काका, हम पचौनी नहीं छनि जे हिनकर पचा लेबै। हिनकर पाइ पाइ के हम तुरते दऽ देबनि, लेकिन हमरा 5000 चला देथिन। लोग समाज में एक दूसरे के भलाई और मदद नहीं करतै तऽ कोना ओकर जिंदगी चलतै? तऽ ताहि दुआरे हमरा चला देथिन। कहै छै एगो समय आबै छै तऽ एक दिन गाड़िए पर नाव आ एक दिना नाव गाड़िए पर जे छै से नाव रहै छै आ नावे पर गाड़ी रहै छै। बहुत मुसीबत है। बड मजबूरी छै। इमरजेंसी हम है। पैर पकड़ै छी। देखियौ, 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 पैर नहीं पकड़ू, पैर नहीं पकड़ू। ओनाहितो लोक सबके देखै छियै ने काहे तऽ हमरा बड़ा दया चलि आबै है, बुझलियै? ताहि दुआरे एलियन। हम बुझै छलियै, हमरा भरोसा छलै जे जाइ छियै मंगला काका लगन, ओ तऽ जरूर हमरा मदद करथिन। सुनू नहि ने। हाँ। अहाँके पैंचा पैसा दै छी, बुझलियै? हमरा चला देथिन वक्त पर, हिनकर लिअ। पैसा सबटा दऽ देबै। 5000 है, गिन लिअ। 5000 छै काका, बहुत बहुत आ धन्यवाद। जहिना पैसा पाइ लै छी तहिना हमरा पैसा दऽ देब। हाँ। ज्यादे समय नहि लगायब। हाँ, पूरल छै 5000। ठीक बहुत है, जाउ। बहुत धन्यवाद जे हमरा वक्त पर चला देलखिन। हे दाइ के दाइ, 5000 तऽ हम लऽ लेलियै। आब जाइ छियै, एकरा केकरो जे छै से सुति पर हम लगा देबै। एहि 5000सँ तऽ जे छै से हम कते कमा लेबै। बाप रे बाप, केकरो भी मर्जेंसी होय तऽ हाथ पर पाइ करी रहै तऽ चला दै के चाही। न जाने केकरा पास कोन मुसीबत होते, कोन की होते, नहि हेतै से नहि जाने। भला अगर नहि करबै तऽ ककरो बुराइयो नहि कऽ सकै छियै। ए भगवान, भरि गाम भरि टोला पैसा मांगि लेलियै, कोइ दै नहि छै जरूरी पर। हमरा एते जरूरी छै, पैसा नहि मिलतै ने तऽ बाप रे, की जाने की भए जेतै। हँ, एना करै छियै, जाइ छियै ललमुनिया काकीसँ पैसा मांगै लए। एकटा वएह बचि गेलैए, एक बेर मांगि कऽ देखै छियै। एना करै छी, जाइ छियै आइ ओहि टोला आ फुलचनमा काका लगन जाइ छियै। ओ तऽ जरूर छै से कहबै ओकरा 10,000 रुपैआ देला आ 10,000 देतै तऽ ओहो लगानी कऽ देबै। फेर हेतै तऽ परसू खिना नहरके ओहि पार जेबै। एहि बारिए बारिए दऽ कऽ एलियै हँ। आब हिनकासँ मांगै छियै, फुलचनमा काकासँ। फुलचन काका, फुलचन काका। ए, के छी? हम छियनि ललमुनिया। ये ललमुनिया दीदी? हाँ। बैठ बैठ बैठ। कथी कथी कहै छी बाबू के? कहलहुँ कि जे 20,000 रुपैआके हमरा जरूरत रहै, तऽ कतऽ गेलखिन बाबू? हमरा देथिन बाबू रे। चलि गेलो हर जोतऽ। हर जोतऽ? हाँ। तऽ एना करू ने, अहूँ तऽ छियै फेर एहि घरके बड़ बड़ बेटा। तऽ बाप नहि रहै छै, जे काम बाप नहि करै छै तऽ बेटा करबे करै छै। तऽ अहाँ हमरा 20,000 रुपैआ चला दिअ ने। 20,000? हाँ, सबटा हम दऽ देब अहाँके। हम नहि खैनी पचनी छी। कहियो 20,000 लै छी, कहियो 10,000 लै छी, कहियो 30,000 लै छी। आँय, आ पहिलका पैसा जे 20,000 रुपया लेने छी बाबू से से सुनू ने, हम भूललहुँ हन नहि। ओहो पैसा जे छै से हम भेज देब। जा हमर घरवाला बस भऽ गेलै, कुछ ही दिनमे पंजाबसँ पैसा भेजतै, हम अहाँके हम दऽ देब। हाँ, तोहर घरवाला तऽ पैसा भेजते रहतो, भेजते रहतो आ तू मांगते रहबही। दिमाग खराब हमरा करऽ नहीं है। क्या महीना भऽ गेलौ अथी 20,000 रुपया के? हाँ, ये नहीं देब तऽ नहीं दिअ, लेकिन एना किया बेइज्जती अहाँ करि रहल हे छियै? हे हे, कथी के हल्ला छै यौ? आँय? देखियौ, जरूरी रहै छै समाजमे तऽ केकरा के नहि चला दै छै। 20,000 रुपैआ मांगै छै, पैसा से नहि दऽ रहल अरे छथिन। किया नहि दै छियै? दऽ दियौ ने। यौ, एनाहिते होइ छै समाजमे ने। अरे सुनू ने भैया, पहिलो हमरो बात हाँ, हाँ, कहियौ तब ने। बजिह। मान ले ई दीदी जे छलै हाँ। ई 20,000 रुपया हमर बाबू से जे लेलकै से 10 दिन के टाइम मात्रे रहे देने आ अच्छा। देखी 6 महीना बीत गेल अखनी तक पैसा नहीं देने है हम 20,000 दऽ देबै। रुपया आँय? ई ई कोई ई गलत बात भेलै ने तोहर आँय? माय गे बे। आँय? आ भरि गाँव के जे लोग लेल हँ जमा 10 हो दिन गेल। खातिर तो अभी 6 महीना से नहीं दै छै पैसा तऽ कथी बिल देबह तब ने फेर लेबह एने सुन तो जकर घर वाला विदेश में खटते तेकर वाला तेकर घर वाले ने भीख मांगने फिरते गामे विदेश गामे। नहि। इएह शिक्षा छै आँय? पंजाब में छै पंजाब में तो यहाँ तऽ पंजाब में एना के लेबै छथिन सबके ने सब जरूरत पड़ै छै जरूरत सब तऽ मिलके पड़ै छै बेजत ने। पड़ै छै शिक्षा खराब यऽ कथी के छै एकरा सबके शिक्षा सीख लेने तेरा चलै हम छै, चलै छै भैया। ठीक है ठीक है तेरा हमर बाप के जेबी में पैसा फोड़े है एकरो के बांटने फिरते 10-5 हजार के रुपया ई दिमाग खराब कर दिया हमर बाप लग बड़ पैसा है आइ से रे से हम बेज्जती कऽ के राखि देबै दागि दागि 4 महीना चलि रहल यऽ से हमरा सूद के पैसा नहि भेजलक हन हे कहाँ गेलहुँ ये रामपुर वाली ये रामपुर वाली निकलो पहिले गरारनी तैने हाँ काकी हाँ लो जानै छियै दो नहि जानै छियै आइये बेगरता रहे तऽ कते गिड़गिड़ा लागल ये ये ललमुनिया चाची अच्छा, बैठू हमरा ना। पैसा धै की बैठू बैठो ना बैठू ना बैठू ना काकी बैठू ना हम की बैठल रहियै एको रत्ती अहाँके ख्याल विचार भेल जे 4 महीना भऽ गेल हमर सूद के पैसा नहि भेजलहुँ अहाँके जानै छियै 2000 रुपैआ भऽ गेल आब जे छै 10,000 के तऽ सूद चलबे करै छलै आब जे छै से ओहो 2000 के फेर ओकरो 5 रुपए से चलऽ लगत हाँ काकी नहि बीचमे टाका पैसा भेलै तेँ नहि देलहुँ अहाँके अहाँके पैसा लेलियै हिनकर पैसा तऽ हम खा कऽ पचा थोड़ी लेबै दए ने देबै नहि भेल बीचमे तकर हम रिक्स लेने छी तकर हम गारंटी लेने छी तकर हम ठेका लेने छी आँय जे हमर पैसा नहि अहाँ देलियै हमर घरवला नहि कमबै रहै ने तेँ से नहि भेलै नहि कमबै नहि रुपया रहत तऽ नहि जे तोरा पैसा लग दाय के दाय अखन हम दोसर के पैसा दे रहे तोरा तऽ हर महीना समय पर हमर सूद के पैसा भेजत रहे आ दोयात रहे घर के दोयात रहे से ई मौगी गरनिया नहि भेजलक न तक ए काकी नहि छै पैसा ने तेँ नहि देलहुँ ने तऽ हम अपने दऽ चुप अगर नहि देलियै हमरा पैसा के तऽ हम 13 नतीजा कऽ देब आ तकर बाद जे घर में सामान तमान है टोटल जे छै से हम उठा के लऽ जायब नहि, से नहि, बच नहि, एना नहि करबै काकी हमरा हैत पैसा हम दए देब फ्री के आबै छै दे देम लेकिन ओहो आब 2000 के सुई चलऽ लागल 12000 चारिए महीना ने भेल और 4 महीना मैया के हुअ मैया दियौ के ने, 4000 भेलै 4 महीना तऽ 4000 महीना के कतेक भेलै 2000 भेलै ने हाँ और 4 महीना के बाद दए देब ओ तऽ 4000 तऽ आब चक्कर वृद्धि चलऽ लागत हमरा की बिगड़तै ज्यादा हैत तऽ सट्टा एम ताला चाभी लऽ कऽ घरमे मारि कऽ कुर्सी जल्दी कऽ कऽ लऽ कऽ चलि जायब काकी दए देब अहाँके भिखारी हमर घरवला दे के नहि चुपचाप हमरा पैसा दऽ देब नहि तऽ बहुत जे छै से गंजन यऽ आ बेज्जती कऽ के हम रखि देब नहि तऽ पूरा जे छै से हम टोला मोहल्ला के बैठा देब आइये गाँवमे हम के कतऽ तऽ नहि हम सूद के पैसा लगेने छी सब हमरा समय पर सूद पहुँचाबैए के नहि हमर पैसा रखने अखन कम से कम तऽ अखन 6-7 लाख रुपैआ हमर सब सूद पर लागल गे छै माय गे माय अच्छा, ठीक धछिया छै तहिने काकी, चुपचाप दऽ देब हमर पैसा ए बा हमर घरवला कमैतियै नीक जकाँ तऽ एकर पैसा दए दैतियै ने एते सुनै लए पड़तियै एते उल्हना ताना मारलकै पैसे खातिर ने मारलकै जाइ छियै कहबै ओकर पैसा पहिले दए दै लए दुनिया के जहाज से पलटनिया बनी आई है पिया लेने आई है हो लेने आई है हो सुनू ने। पिया झोमे का बंगा हाँ काका कहली जे पैंचा लऽ गेल रहियै 5000 रुपैआ से दिया ना हमरा समधिनी के बड़ जोर मन खराब है बुझलियै हॉस्पिटल में भर्ती है फोन करके ना हम बेटा की बाबू पैसा जे पठा देने छलियै से कन लऽ के पठा दो जाहा तो हॉस्पिटल काका हिनकर तऽ हम 5000 रुपैआ सहिए हम ले लिअ लेकिन एखन हाथमे नहि छै बस 1 महीना आओर रुकि जाथिन आ हिनका हम पैसा पहुँचा देबै देखियौ एना कते दिन भऽ गेलै 1-2 दिन भेलै क्या महीना भऽ गेलै आँय तऽ हिनका पैसा के की जरूरत छै हिनका तऽ बेटा हरदम विदेश से पैसा भेजते अभी रहै नहि छै ओकरा पेमेंट उठले हन महीना लगे में टाइम है कने 1 सप्ताह बुझलियै ताहि दुआरे तऽ हम केकरो से नहीं मांगे छी पाई कौड़ी तऽ कते पैसा के हिनका जरूरत छै 10,000 के जरूरी है तऽ 5,000 दऽ दितियै अहाँ तऽ 5,000 दोसर कोई से मांग लेती काका हमरा लगन तऽ नहि छै अगर एना छै तऽ बैठथिन एकटा बात हिनका हम कहै छियै कहू ने टाइम नहीं हमरा हॉस्पिटल जाइके है पाई लऽ के कहलियनि कि जे एक आदमीके पैसा 10,000 रुपैआ दऽ गेलै हन ओ सूद पर लगबै छै अगर ई कहथिन तऽ ओकरे वाला पैसा हम दऽ देबै लेकिन हँ लेकिन कागज पर दस्तखत करऽ पड़तै किया तऽ हमर पैसा रहितै तऽ हिनका हम पैसा नहि दैते एक आदमी हमरा देलकै जे ये ललमुनिया रखू आ कोइ जे अगर लेतै ने तऽ ओकरा अहाँ दऽ देबै लेकिन कागज पत्तरके साथ अच्छा ठीक है कोई बात नहीं अभी इमरजेंसी हमरा पैसा के बड़ जरूरी है कतऽ साइन करे पड़तै पाई दिया ना हाँ अच्छा ठीक छै हम आबै छियै बाप रे बाप सही कहै छै लोक सब कि लक्ष्मी दस दुआरी होइ है, आइ ओकरा घर, काल्हि ओकरा घर, परसू ओकरा घर, एक जगह टिकबे नहि करे है। देखै छथिन वएह बेचारी दऽ गेलै हन आ कतेक आदमीके जकरा जकरा पैसा दै छै सब आदमी लिख लिख देलकै हन। कतऽ पर साइन करे के है कहू ने? हैया एतऽ करथिन ने नीचामे। ठीक है। आर कहलियनि कि हँ आ महीने महीने सूद देथिन। लिअ। ओहि पर लिख देथिन ने, दोसर के पैसा छै तऽ हम क्या केना रुपैआ ब्याज लेबै? 5 रुपए। ओ हमरा जेना कहलकै हन तेना हिनका हम कहै छियनि। हँ महीने महीने अगर महीनेमे नहि देनेसँ ओकर चक्रवृद्धि ब्याज चलऽ लगतनि, फेर सूदोके फेर सूद। देखियौ महीना एक दुए महीना के अंदर में, 1 महीना 2 महीना के अंदर में हम दऽ देब। हाँ तऽ 2 महीना के अंदर में दऽ देथिन तऽ 2 महीना के कतेक भऽ गेलै ने 1000 रुपया भऽ गेलै। अगर दऽ देलखिन महीने महीने तऽ ठीक छै, नहि तऽ सूदो के फेर सूद चलऽ लगतै। देखियौ के एहन आदमी है जे सूद के सूद हम सब लोग के ओनाहिते दऽ दै छियै पैसा, आ हमरा सबसे सूद आब ई लेतै। दऽ दै छथिन, अखन हमरा रहिते रहए पैसा तऽ हिनका हम नहि देतियनि रहए। लिअ। हाँ, लथिन 10,000 रुपया छै टोटल है ने 10,000? हाँ टोटल छै। चलू ठीक हाँ है। सब चीज भने लिख हो देलखिन। ठीक है, चलै छी। हाँ ठीक छै। दाइ गे दाइ, एहिना कऽ कऽ मुँह जबानी जे सूद पर दै छलहुँ तब विश्वास नहि करै छै। कोइ 10 गो समाजो बैठबै तऽ कहबै देखो कागज पर लिखने छै। महीने महीने अगर सूद हमर नहि देलकै तऽ ओकर चक्रवृद्धि नहि, ओकरो सूद चलऽ लगतै। ललमुनिया के कमाल देखियौ। काका हिनके की घर भेल? जाइ छलियै। हमरा घरे? हाँ। कथी ले? आ रास्ता में भेट गेलियै। देखियौ ने कहै में तऽ अथियो लागै छै, लेकिन कहबै नहि तऽ की हेतै। अरे कहू ना कि कोनो बात, हमरा अपने इमरजेंसी है कर। हाँ, देखियौ ने ललमुनिया काकी के पैसा लेने छलियै, वएह की से की कहि कऽ गेलैया पैसा खातिर, तऽ अहाँ से जाइ छलियै हम पैसा लै खातिर, ओकरा दए देतियै। ललमुनिया से कथी ला पैसा लेली हँ? केना पैसा लेली हँ? ओ ललमुनिया काकी ने हमरा ब्याज पर पैसा देलकै रहे 4 महीना पहिले। ब्याज पर? हाँ। अरे अहाँके नहि वाह। पता यऽ, ओ ब्याज पर पैसा बहुते गोटे के दै छै। ब्याज पर रुपया लगाबे है? हाँ। ओ तऽ हमरा से पैसा लऽ गेल रहे 5,000 रुपया। अहाँ से? हाँ, आ हम मांगे गेली हन तऽ हमरा देलकै हन 10,000 रुपया, लेकिन कागज पर साइन करा के हमरा देलक हन। आगे में तऽ हमरा बुझाबैया ओकर एहिमे कोनो चालि यऽ, ओ जे कागज पर साइन करा के पैसा देलक यऽ, लेकिन ओ बहुते गोटे के ब्याज बुझियौ। पर देने छै। हमर बड़की एक नंबर के मौगी जे खेलाइ रहे कर, आँय पैसा पैसा दोसर से लऽ आबे उठा के आ तब ओ सूद पर आ ब्याज पर लगाबे है। रुकू रुकू, आइ छोड़बै नहि, लेकिन ओकरा छोड़बै नहि। सुनू ने, हमरा दियौ ने ओकरा पैसा देबै, हमरा बहुते बेइज्जती करि हम देलकै। कतऽ से दू, हमर हाथ अभी खाली है बुझली। हम ओकरा से 10,000 रुपया उठा के लेली हन ब्याज पर, हमरा देलक हन 5 रुपये सैकड़ा। अहाँके देलक यऽ? हाँ। अहाँके पैसा अहाँके ब्याज हमरे देलक? देलक उल्टा कऽ के। आइ नहि छोड़बै, चलू कनिया हमरा साथ यहाँ, अहाँ चलू गवाही में रहब। चलू तऽ। की कहलियै? 5 रुपये? ए 5 रुपया आब अहाँके फड़ैया। देखियौ आब 10 रुपये जे छै से हम ब्याज पर लेबै छियै, ओहो कागज पत्तरमे लिखित के साथ। कतेक दिनमे अहाँ सूद देबै आ केना सूदके चक्रवृद्धि चलतै से हम अरी गुरी नहि छियै। हमरे नाम छै ललमुनिया, लेकिन 5 रुपये ब्याज पर नहि, आब 10 रुपये ब्याज पर आब लगा रहल छियै पैसा। हाँ जरूरी है तऽ लऽ जायब। हाँ हाँ 10 रुपये कैला, 20 रुपये ब्याज पर अहाँ लगाओ, 10 रुपये कैला। आइए 64 खेलाइन मौगी, हमरा से अहाँ पैसा रुपया उठा के लाबे एलियै आ तब अहाँ सूद पर ब्याज पर रुपया लगबै छियै। लाज शरम नहि होइए अहाँके? ई की बात छै? आ कनिया अहाँ? हाँ, अहाँ एना किया करै छियै? ककरा से पैसा लऽ कऽ दोसरा के ब्याज पैसा लगबै लऽ के आ तब कान खींच के गोरधारी पकड़ के रुपया गाँवे गाँवे आगने आगने उठबै छियै आ तब सूद ब्याज पर लगबै छियै। आ हम अहाँ से पाइ लेली तऽ हमरा एकदम साइन करा के दस्तखत करा के लेली। हम कहाँ करेलियन? ओ तऽ जकर पैसा रहै से ए, करा। जा देखी ने करू। कोनो चालि यऽ इनकर, साइन उन कर के अहें के पैसा अहें के घपलाबाजी करत। लाउ पेपर कतऽ लेली? पेपर कतऽ लेली? लाउ। ई की बात रहल पेपर छथिन? 64 बनै छै, 64 64 बनै छियै, 64 लिअ। 5,000 रुपया, 5 रुपया, 5,000 हम रखने छली, 5,000 हम अहाँके लौटा दै छी, 10,000 हम लेलियै। हमरा साइन करा के लेत, साइन सुनी ने। करा के। ई की कर रहल छथिन? किया 5,000 दै छथिन आ 5,000 राखि लेलखिन? फेर जे ओ जकर छलै ओकरा की जवाब देबै? ए? आ फेर सुन। आ हमर जे लेली छल पैसा, पैसा से के देतै? कॉपी कॉपी ला। सुनथिन ने तऽ 1 महीना के सूद बाप दऽ रे देथिन बाप, ने, 1,000 हमरा रुपये। साइन कराबे है, साइन, आ साइन करा के तब सीधे पर रुपया ली। ई की करै छथिन? पकड़ू। किया लऽ जाइ छथिन फाड़ि कऽ? ई की केलखिन? सब लिअ। सबूत मेटा देलियै। पैसा लिअ। सुनथिन। जेना ई यहाँ तऽ सूद पर रुपया लगबै छै ने, तेनाहिते 5000 के सुद भऽ गेलै 8000 रुपया, 2000 रुपया अहाँके दऽ देली। जाउ अहाँ अपना घर। जाय ई के गे माय गे माय, तू जे कहि रहल छी जे कोन पैसा देखली ने सामने में, जब हुनकर पैसा हम रखने रहियै तऽ ओ चक्रवृद्धि ब्याज जोड़ि कऽ जे छै से लऽ लेलकै सबटा 10,000 में या हमरा 2,000 रुपया धरा देलकै। अच्छा ई पैसा रह तऽ आँय? उ अहाँ दुनू जानू, हमरा की पता। तऽ गे धोछिया, तोहर पैसा हम जे देने छौ 5,000 रुपया आ 10,000 रुपया, 10,000 के फेर कतेक भेलै? अच्छा, आ 2,000 से तऽ 10,000 12,000 भेलै ने। एना सुनू तऽ, खैन कहै छियै 5,000, खैन कहै छियै 10,000, कोन सबूत यऽ? कहिया देलियै रह पैसा? के यऽ दाइ गे दाइ। गवाही में? आँय देखाबू तऽ हम। गे तोरा से हम लिखित केने रहियै कि लिखित तऽ केने रहियै ओकरा से 10,000 रुपया देलियै, 10,000 के भेलै 4 महीना में भऽ गेलै 2,000 सूद। 10,000 के बदली अहाँके 10 पैसो नहि भेटत, हम नहि जानै फेर छी। तोरा ई मंगलसूत्र। हाँ। गे दाइ गे दाइ, ई तऽ बड़का जुलुम भऽ गेलै। एकरा हम जे छै से नहि लिखी पढ़ी कहलियै कुछो, तऽ कहै छै हम कोन पैसा आ कथी लिखित पढ़ी तऽ हमरा नहि देबै। हमरा तऽ समझ नहि आबैए, आब हमरा लगै छै बुड़ि गेलै 10,000 रुपैआ। जेहो हम कोन धन्धाके शुरू केलियै सबटा चौपट भऽ गेलै। गे दाइ गे दाइ, अहाँ कथी जे छै से मुँह टुक टुक अहाँ सब देख रहल छियै दर्शक बन्धु, देखलियै नहि जे कोन लीला भेलै। जे गलती हम केलियै जे बिना लिखित पढ़ित बिना जे छै से दस्तखतके ओकरा हम दऽ देलियै 10,000 रुपैआ, जाय हमर डूबि गेलै। कहलकै हम नहि जानै छियै कोन सबूत छै कोन गवाह छै, कुछो नहि हमरा पास छलै, ओकरा हम किछु करियो नहि सकै छियै। अगर केसो करबै तऽ ओतौ हमरा कहतै कि जे कागज पत्तर लाबै लए, उल्टे फँसि जेबै। तऽ जे गलती हम केलियै से अहाँ सबके हाथ जोड़ि कऽ कहै छी दर्शक बनू, एहन गलती कखनो नहि करब।